आय अहाँ तऽ कहली नया नया चीज खियाबै यही खिबै छी रे ई एहि समय में गांव घर के सबसे बड़का चीज है मूल्यवान चीज हाँ अहाँ झूठे के सब दिन हमरा दिलासा देबै भैया, आँय? कुछो कुछो और हा बना के खिया दो ना और खेने छियै हाँ खेने छी की आ खेबै हाँ खेबै की खैने छियै हाँ ले, खैने छियै से बात छोड़ू आब जे अहाँ ओढ़ा खेबै ने हम्म तऽ पूरे लोल कारी भऽ जाय धुर केहन आ मजा केहन लागत से बुझलियै केहन अखनी जे होइ छै गुलाब के पंखुड़ी जकाँ लोल लगैया हाँ आ ओढ़ा खा लेबै तऽ बकरी नेरी जकाँ भऽ जाय सब दिना गफे रहे केहन ने केहन तऽ सही बात कहै छी ने भाई खिबै के नहि मन ये तऽ अहाँ एहन कहै छी की ना देखिबा के मन करे तऽ राजा आदमी छियै जते देखै छियै सब अपने आदमी हाँ के तऽ खिया ना लाइक कऽ करू ना अथी ओढ़ा बात जो तऽ करू। भाई चल तऽ जो तऽ चल तऽ भाई खेसारी अनै छी सुनू ना हाँ अहाँ जे कतौ से खर लेने आउ हे दे जाओ हम पे साफो कर दू तऽ चल ना मुइत लिए हेग लिए आ ये निया ना साफ पे साफ करे छै पहिले तोड़ ले ना एकरा ओरहा है ना एक सान के होते आ एक बाजी खा लेतौ ना तब बुझाई जखने दिल के सामान जे खा ले है ना हाँ तऽ खुशी भऽ कऽ पजिया ली एक के बाजी बुझलाई पजियाबऽ लगी हाँ आँय कनी हमरो पतियाबऽ दिहा गर्लफ्रेंड है हमारा पजियाबै छै तू दिमाग नहीं है पतिया लेबै तऽ की भतै नहीं नहीं पजियाबऽ दो आँय ना ना चल ना तो वो सब भइए भऽ जेतै हौ लोक उधर फेर गाय पड़तै जकर खेत हेतै नहीं पढ़ते रहो गर्ल दोसर खेत बाटी चल भाग कहाँ एल अभी तक कत जते जाए तते लटक जाए यार जल्दी एते त ना खेबै ई जे खबै ने तऽ एकदम मजा आबि जायत बाप रे बहुते ज्यादा लग चलि लिअ ज्यादा की देखियौ ने अरे तो सिगरेट पीबै छी ने लाइटर ओकरे हेतै रुक ला ला ना लाइटर ला ना दै ने पीपी जल्दी ई खेबै ना दिल खुश भऽ जायत हो आँय एगो बात कहिया कथी तोरा गर्लफ्रेंड के बहिन उहिन नहीं है बहिन है उहिन नहीं है तो हमरो सेटिंग मिला दाना सुनै छियै कथी कहैया कहू ने कुछो अहाँके साली के बारे में कुछो कह रहल ये लेकिन अहाँके फरके नहि पड़ैया कुछो के ताव ले लगे पकड़ पकड़ भाई पकड़ पकड़ ना बढ़िया से करिया रे करची लाने एकरा उठबऽ पड़ै है कर छी भैया है हे दूर पाकि गेलिया मारा दीही नबू करे हे देखिया उठाओ ने नीक से जरि जेतै तरका जर हे मर दिया ई कथी भरल ले जा देखे ना आन्हर छा ओरहा भऽ रहल है है तो वरहा भरल तो तोरा कत से ले लागई है कतौ से ले लिया करो तोरे खेत हते तोरा में से लिया तो तोरा आई जे ककर नजर लबे देखा तो जत्ते नजर देखबो पूरा पूरा हमरे हे जते ए पूरा चकला है तोरे बाप के कहा आरो कीन देता हमरा कला ए! पैसा कथी कहै छी केकरा लसे लेला जल्दी बोल आरो साहब के बारे झाड़ देबे हगा जाए ऐसा हाँ हम ओकरा तक केले लपेट लेबै हां लपा सार अब केला लपेट लेबे भीड़ तो सार अरे ये तो बाबा हो तो सार हां भीड़ तो सार ए ए, ए कथी हट तू तू हट कथी चल चल गेले करे गेले करे जाय चोपड़ा बाहर कह दिला सार डरे तऽ कहि दिअ डरे के मारै छी सार रुक ना ओहिना बजे गांव घर में एक दूटा भऽ जाइ की पकलै सब पै गेला बिछू ना तक तक छिम्मी हमरो पीछा दे बिछ ना लेना आगि मिझा दे हम्म, ए पहिले लोग बीछै है बीछ के तकरा बाद खाइ अहाँ बिछू हम खाइ छी चलू ना कोनो भजले के पोता सब है बोंगा पोता सब जे हमरे खेत के ओरा खेते हमरे देउर के मारतै चलू त हमरा नहीं भाभी के कहलियै? पावर नहीं देखलक की गा हमरा दिया नहीं कहली कि हमर भाभी होतो तो तोरा गुद्दा में से छला उधार लेतै ई सार सब सुनबे नहीं करै छलै खाली कूबे करै छलै आब सुनतै चलो चलू ना। आब सुनतै चलो हे देखै छी सब हरा गेलियो पका पका के खाया बीछ के भाई ओरा करे ओरा या बाबूजी या मारू के के खेलिया कहीं के हैं? कथी ला ना कहै छी ए भौजी भौजी साला बीचे कथी बुझै में छी कथी बुझै छी अहाँ के है अहाँ के है तो तोहर कथी हम मोरनी सनलियै ओन्नी सनलियै तोरे तोरे ए रे अनिर्वा के जन्म छै हाँ। अनिर्वा के जन्म छै अनिर्वा के जन्म छै हमर ससुर के है तोरे मार मुकी रे साला भौजी दीदी सुनू ना दीदी हमर हमर गर्लफ्रेंड है, इज्जत बचाओ दीदी, इज्जत बचाओ। बाबूजी अब्बा, ए बाबूजी गए। बाबूजी आए। ऐ हमर हमर देवर के तू उठैले। भागू भागू। बाबू बता पागल पागल मारे। एकरा गिरा दो। ताकै जी गाती बात को। ले मार दो तो मार। के छलो उछलो तोर गर्लफ्रेंड उहे धाम दूसरी मोट के जे तोरा पिटाई खा देखल को त भाग गेलो। चल बाबा बाबा, ओ ओ रुक रे, एकरा तिवरा खा ले तैला मारे छी। ओरा खा लेली से बात नहीं है, हमर देवर के केना हाथ लगाइली हमर मासूम बौआ के? ओ लगल के उ लगल के। दर्द उखड़ गेलौ। ओ लगल के सार क्या पता उड़ा देते। बाबूजी रुकू ना, एक बार हमरा दिया दिया ना। ए मना कत दे। सार के। ओरा खैबे, ओरा खैबे। आय आप कोई बाप जिंदगी में ओरा खैबे? अंदर पैंट नहीं पहनने चाहिए। कार नहीं पहने से त खालियो मारबो सार। छोड़ ले। खालियो मार। आय के बाद आइबे, आय आय के बाद देखल तो हां कान उठ बस कर कर देखलिए। ए मार पागल मार। चक्कर। भौजी। पेना तोरा तो पेना तोड़ देबे एक लात में। ए भौजी है। कथी भौजी, कथी भौजी? आय? रुकू ना, वो सार तार जी का छल ना से कह चल बोलो हमरे बाव के पूरा बोबोटी बोलू। हां, अनेरवा के जन्म हाँ। लेतो।